पूर्णिमा अयलै, जाइ छी कमला कातमे, जाइ छी कमला कातमे, कनियाके लट कटेबै, जाइ छी गौसा घाटमे। कनियाके लट कटेबै, जाइ छी गौसा घाटमे। माघी पूर्णिमा अयलै, जाइ छी कमला कातमे, जाइ छी कमला कातमे, मौगीके लट कटेबै, जाइ छी गौसा घाटमे। मौगीके लट कटेबै, जाइ छी गौसा घाटमे। ये सुनै छी? हाँ, कहू ना। ये हमरा नैहरा जे अहाँ फोन केने छलियै तऽ हमर भौजाइ माय बाबू सब आबै है ना? ये अखनी चुप, अखनी जे हमरा कुछ कहे के बाकिए है, आ बीच में टन दई टोन मार देलियै। तऽ कहबै तब न यौ। अरे 5 साल में भेलौ नहीं एको मुसरी। फेर देखू ई बात खाली नहि दालि बाजू। में खोजै छ खाली मसरी। गे बजबे तू, गे बजबे। देखू। तू बजबे हमरा लग। ए यौ, धियो पुता कोनो अपना हाथ में है यौ? आँय, सब ऊपर वाला के हाथ में है, आ तब अहाँ एहन बात कहै छी। जे खाली हवा नहीं छोड़, हम कहल पर बात कहै छियौ। गे 5 साल में भेलौ नहीं एको मुसरी, खाली दालि में खोजै छ खाली मसरी। केना ने खोजू दालि में मसरी? आँय, पानि छुचे पीलू। जागू जागू हे कमलेश्वरी, दियौ ध्यान हे, दियौ ध्यान हे, आ लोगबा सब ताना मारैया छी परेशान ये। जागू जागू हे कमलेश्वरी, दियौ ध्यान ये, लोगबा सब ताना मारैया छी परेशान ये। ध्यान दे कमला मैया पर। हाँ, जे हमरा धिया पुता एहि बेर भऽ जाय केना तो। ताहि दुआरे तऽ अहाँ कहलियै कमला कात चल, आ कमला कातमे नेहेबी तऽ धिया पुता हेतौ। आँय यौ, केना होइ है धिया पुता? पहिले हमरा पूरा बात बता। दोसरा मौगी के देखै छै धप धप धिया पुता जाय जनमे ने जाइ है का। आँय, सोरैया पूरा ले, बरैया पूरा ले, आ तोरा जे है तै लाल चेक के लियौ जे तोरा धिया पुता होतौ। ऐसे पहले दूटा मौगी के बियाह हम केने रहियै, आ दुनू के नहीं भेल है तऽ छोटिया के बेला देलियै हम। आँय, आ तोरा से केलियौ बुढ़ारी में जे क्यों ना तोरा बच्चा होतौ। आँय, आ से बच्चा नहीं भऽ रहलै हन। वएह कबला हम केलकै, कबला केलियै जे हे कमला मैया, जे गौसा घाट के जे मेला लगतै माघी पूर्णिमा में, वएह में कनिया के नहा सोना के डुबकी लगवा देबा तऽ एगो बच्चा दीह। ताहि दुआरे जा रहलियै हन, आइए ने मेला भेलै। ए यौ, सुनै छियै कमला कात में नहाय है तऽ डुबकी काटैत काल में घोंघरी आ सितुआ जे हाथ लागे तब पता चलै है से गंगा मैया दलखुन सही में। हाँ, ओहिमे डुबकी मारी हन। हाँ। आ हथोरिया मारी हन, सितुआ निकलतौ तऽ जे है कहै जन बेटा होइ है। हाँ। आ घोंघी निकाल दे कहै तऽ बेटी होइ है। अच्छा, बुझलियै की? से बात है यौ। आइ गे, आ तोरा नैहरा के लोक सब कहाँ एलौ हन? तऽ उएह तऽ फोन अहाँके केने पुछलहुँ छलही? तऽ अहाँ बात के चापि देलियै। ए, हाँ। कोन रोड से जाइ छियै ये? आँय, पिचिंग वाला रास्ता नहि पकड़ भेल अहाँके? गे, अभी सड़क दने हम एहि दुआरे नहि गेलियै हन कि गाड़ी घोड़ा वाला सब जे यार ताय नहीं चलबै है। आँय, रोज एक्सीडेंट होइ है सड़क पर, ताहि दुआरे कहलियै शॉर्टकट रास्तामे आइ जे जेबै तऽ सर दही चलि जेबै। शॉर्टकट रास्तो मिल गेलै आ खतराके कोनो अथी नहि होगा, ताहि दुआरे ने हम शॉर्टकट रास्ता पकड़लियै। यौ सुनू ने, एगो बात कहू। कोन बात? कहलहुँ कि मेलामे की करबै से पता यऽ? कथी? कथी? हमरा ढोरी पर गोदना गोदा देब, किया तऽ फिल्म सबमे हम देखैत रहै छियै। अरे जमाउगी हीरोनी बन गया। आँय, मरबौ तेहन चमचा के मुँहे फुला देबौ। लोक के सीखै छ गे, लोक के सीखै छ तू? आँय? जा, लोक के की यौ, केहन केहन हीरोइन सबके देखलियै ढोरी पर गोदना गोदायल रहै। फैशन में आ लोग तब- सब पगला गेल है आइ काल्हि के युग के लोग सब, ताहि दुआरे दोसर के देखांस नहि कर। आँय, आइयो देखै सुनू छियै लड़की सबके केहन केहन फटलका जींस पहिरलै है, आ पूछे छै तऽ कोइ एक्सीडेंटल जीन्स है बुझियौ तऽ कोनो ने फैशन लोक करै है। यौ से तऽ बुझलियै, ओ सब बात छोड़ू। कहलू की अगर मेला में झूला हेतै ने तऽ झूला पर झूला देब, राम हिलोरा पर जे ऊपर जाय आ ऊपर से हरासी नीचा आबै से। आहा हा हा। देखू ये हमरा बड़ हदा शौक। सुर जेतौ आ मरि जेबा तऽ फेर हम केकरा लऽ कऽ रहबै आँय? यौ बुढ़बा तोरे पर खेप रहल छी क्यों ना। यौ सुनू ना। की? कहलहुँ कि चलैत चलैत पैर दुखाय लगल हमरा, कनी काल आराम कऽ लिअ ने एम्हरे बुझियौ कतौ। बुझियौ जे एखनी जे 2-4 कोस दूरे है गौसा घाट ऐं। तें ने कहलहुँ एकाएक जेबै तऽ हमरा चललो हैत। आँय। ओना का तोरा बाबू के कहलियै जे ससुर जी की करबै जे एतऽ पर बिरुए घाट में जे लट डुबकी मरबा दै छै का ऐं, आ से कहलकै नहि नहि गौसा घाट आउ पाहुन, गौसा घाट में कथी है का ई? बैसू, बड्ड अहाँ बाजै छी। कतौ तऽ कमले जी है ना, कतौ डुबकी लगा लेतै। आ से तोर बाबू कहलकै ओतै अबै लए गौसा घाट में। तऽ कहतै नहि हमर भाइयो भौजाइ सब एतै, ओतऽ कतेक हप गप करबै से नहि पता यऽ। तऽ एतऽ जे बैस रहल ही तऽ फेर कखनी तू पहुँचबी आ कखनी गंगा कमला जी में जे तू लगेबी डुबकी? यौ हेबे करतै, कनि लेटे से चलबै तऽ की भऽ गेलै? आँय चलब ने। बुझियौ। अखन से 7 तक तऽ मेला लागल रहतै ने। रुक रुक, कुछ नाश्ता पानी कऽ लै छी का बुझले, ई तकर कालू बाद माता। आराम से चलब। की आन लाउ ने, लाउ ने, देखै छै कुछ कऽ लै छी नाश्ते बढ़िआँसँ। प्लेट पकड़ू। लाउ। मुरही धऽ लेलियै तेँ ने, आँय नहि तऽ कते खरीद खरीद के पैसा बेसाइती। अहिना लोक लोक चलै है कि रास्ता पेड़ामे कतौ बैठ कऽ लोक जलपान कऽ लेलक। बुझियौ केना अहाँ बान्हि दै छियै ने, खुलबो नहि करैत रहैए। आ कमला जी में डुबकी माछ खलिया बढ़िया से सुमरी है बुझलही। आलू ने यौ कि हमरा प्लेट लाउ ने। टटका जे धिया पुता हुए। यौ अपना भरि तऽ हम कमला मैया से कहबे करबै, अरधबे करबै से हमरा धिया पुता देथिन, लेकिन आब ओ हुनके हाथमे है ने। आँय आब ओ जे करथिन से। चलू आलू खाओ। और देना गे यहाँ और देना आँय। दूर जाओ, केहन छी अहाँ? खाओ। हमहूँ कनि खा लै छी की। देखियौ अपना घरके जे कोनो खायवला सामान रहै ने तऽ ओ नीक रहै हइ, आ पैसा से बेसाय बेसायके खरीदबै तऽ पैसे नहि उठतै यौ। आँय से तऽ बड़ नीक बात तू कहै छह कऽ। अहिना जे घरनी घरके सम्हारै है, आ एगो तऽ गेल मेलामे तऽ अन्ने के फन्ने ई खरीदू काजर बिजली टिकली लिपस्टिक बिंदी। अहाँ तऽ हमहूँ खरीदबे करब, ओहि आरमे नहि हम पाछे हटब। एगो हँ पत्ता खरीद, एगो टिकली के, एगो सिंदूर के डिब्बा, बस। एगो पेरंगा खरीदब पैरमे लगबै लए। ठीक है ठीक है ठीक है। नहीं है से देखै छियै पैरमे पैर रंगो नहि लगेलहुँ। आँय अब ककरासँ हम मांगै लए जैतहुँ? आइ काल्हिमे तऽ बुझिते छियै कोइ ककरो कोनो सामान दै लए नहि चाहैत रहैए, ताहिके चलते हम नहि ककरोसँ मांगै लए गेलहुँ। कह क्या मांगी गया? आँय गई की भेल यौ? जे लाई खाइ जेना बुझायल कि हमरा पेट मे मोर दऽ रहल हन। दूर जाउ। अइयो भोरमे दिशा फिरे नहि गेल छलियै अहाँ? गेल रहियै, धरफड़ धरफड़ मे जे अधूरे फिरलियै, आधा नहि फिरलियै। अबै छी हम, अबै छी। जाउ ने जाउ ने। बाप रे बाप, यौ जाउ ने यौ, खेने कोइ जाइया? राखू ना तऽ रुक ना गे, रुक ना, खा जा ना गे। आँय, गोबर गोबर खेबो करै छी आ तऽ पदबो करै छी। आँय, लोक सब सुनतै तऽ की कहतै? गे मैया गे मैया, गे दैया गे दैया। यौ लाउ आ राखै छी, अहाँ जाउ जन जल्दी से झाड़ा फिरने जाउ। अबै छियौ गे मौगी। गे पानी कहाँ है गे? झाड़ा फिरबै तऽ पंचुआ केना करबै? कोनो खत्ता खुत्ती मे हेबे करतै, एम्हर तऽ गाछी बिरछी एतेटा है तऽ खत्ता खुत्ती नहि हेतै यौ। जाइ छियै जाइ छियै, ओ छछाड़ी उधरे काटि लेब। जाउ आ जल्दी आउ, बुझलहुँ? हँ। हँ जल्दी आउ, हम तऽ एते बैसल छी। बुझल तऽ क्या? आँय जब नहि पचै तऽ कथी लए खाय लगै है।